भात आब भए गेलै, दालि चढ़ल है, सागो बना लेली। रुक, सब्जी लऽ के आबऽ कर, बना लै छी तुरन्त। कहाँ कथू देखै छियै? ई सार कथी ये? अरे, तो पैसा और है सार के कथू हेबे ने, कुकरे टाइप कर दै। गई माय गई गई, मोर कुकर के लग गेलै के ढोगो वाला झोरा लग गेलै। कोन बजर खसुआ चोर सब आयल छलै हमरा घरे, किया ने गेली, केकरा बजर गिर पड़ल छलै। देख त कुकर केना लग गेलै। एहि दालि चढ़ेने छलियै। कथी भेलै? देखियौ ने, अभी तऽ दालि चढ़ेने छलियै, केनी कुकरो लगलै आ पैसा वाला झोरो लगलै, एहि छली धैने। आरो के हेतै ये भौजी? उहे कलकतिया वाली के बेटा नहीं पीफी, उ त ई पूरा गांव में चोरी करके हर बिरो मचैने है। ओकरे काम है त ई छोटपुटिया चुटपुटिया सामान ओकरे काम होते चोरी करने। बज्जर खसो कलकतिया वाली बेटा के हम छोड़बै नहीं। एकरा घर में बज्जर गिर पड़ल है। तो अपना नहीं जुड़े है, अपना नहीं जुड़े है से दोसर के चोरी करे है। भीख मांगनी सब कहाँ के कत गेलै ई चोर खानदान कहीं का। ये कलकतिया वाली यहाँ के घर में खल्लर ढुइ गेल हबा। ए, वो ना कैला बजै छ, की भेला कहबा तब ना सब बुझबै। चीज पता छै तो ना हम बजै छी। हाँ। आँय? देख बौआ, बेटी जाठी छै, ओना अलग टेठी जकाँ नहि बाज। हम तो बेटी छी लेकिन बेटा ज्ञान जन्मेने छै गे काकी। आँय? हाँ। चोरबा पेटे से चोरी करे सिखैने छलै। कथी कलकै ये? ओना नहि बेइज्जती करै जाइ छै। कनिको कनि धुआ धजा से देखियौ हमरा घर में कथी सामान है, एको गो सामान देखै छियै? आँय, आब जे कतौ कुछो होइ है तऽ हमरा बेटा के नाम लगै है। हमर बेटा ओते खराब नहीं है, बुझलियै? हमरा आँय? बेटा सन चोरबा चोरनिया तऽ कोई नहीं हवे यहाँ कहू सन तऽ, ये। अथी आगि में चढ़ल छलै चूल्ही पर, उ कुकर उठा के निकलि गेलै। ताकि हमरा घर में कुकर होतो तब कहिए। हम बुझै छियै हमर बेटा छोटा टा क्या है, बानवीर है। ओकरा कलंक लगा के पूरे गांव में डिगडिगिया दऽ देबै जे छोरा के बियाह नहीं होते, से मकसद है ना यहाँ के? हमरा कोइला चाहबू से आँय? बेटा हवा तेहने तऽ बियाह नहीं होत की? पहिले हमरा बेटा के पैर धोइनो ने पड़त। चुप, भल मन सिखा सिखा छियै बेटा के कहि के हमरा सबके सामान दिवाउ, नहीं तो पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट देखियौ, लिखाबै। हम छली गो कोठी ने पैसा धैने, अहाँ के बेटा हाँ। लऽ के भागि गेल ह झोरे सुधा। गई तो याके कुछो होए त हमरा बेटा के नाम जानते भगवान जले न होते तकरा हाथ में कोटी। हां, जेले न रहते ओकरा मतायो के कोटी फुकता लकबा धरते, कछ भी हेतै। हां, चुप जा निकल। चल मनसी मन निकल चुप चल, चाप चल, हमरा हे, घर से निकल। कुकर से हमसब गरीब नहीं भ जाए, धनिक नहीं भ जाए। गई जो अकेले तो झर झरल हाथ छी पैसा कुकर। लके अहाँ धनिक नहीं भ जाए। हां, साथ में लाल छिछि लागले रहते, छिछियाइत रहब। चलू छोड़ घर दियौ। में खलर ढुक ढुक गेल चोरवा। केना है अपने कह कह करे अबै जाइ है। हमरा बेटा के धुआ के कोनो बेट खौकी के बेटी देखते तऽ बज्जर गिर पड़तै। एगो छौड़ा बानर है, भरि दिन अंगना में नहि रहैया। हम तऽ कतौ के नहि रहि गेली। कहै छै मर्दबा के बात नहि बुझै है, एकरो कहुना विदेश टानि लेतै। पते नहि चलै है की करू नहि करू। हाँ, वही ला हाथ टांगना पर अभी छी, रुकू। कथू नहीं खा। ए, लोहा टीना प्लास्टिक फाटल फुटल जूता चप्पल देल जाओ। ओइ कबाड़ा वाला है, चाहे से सार के बाल्टी ने बेच दै छी। कबाड़ा वाला आया, घर से कचरा निकालो। कते काम है घर में। गिदैया, बाल्टीन कहाँ है? गे my गे, का है बाल्टीन? कोन कोन फुट्टा के धिया पुता बाल्टीन उठा के लागेलै? कथी ना है? ओये देखू ना, पानी भरे लागी घर में से एगो बाल्टी लाइले छले लाभ के, के दुनो उठा के लगेलै। के माय गे, कोन छुछिया हवा के जाल माल हमर ये बाल्टी भौजी। लागेला। हमरा लगे ही ओकरे काम होते। चेक कर। पिपही के। गे my गे, हम छोड़बी नहीं, पानी उतार देबै। चलू त पिपही घरे। चलू ना। सबटा सरसों के साग तोड़ि लेलक। ओतऽ हरान से बिया बम छलैया कइने, बज्जर खसब सबके। नतिया खौके यार याबैया पूरे सर सरे हुला दैया बकरी पटबू आय कथी हर या त घूरे है के घर है बैसल होय त चौरिया चौरिया छिछियाई छी डर। बेटा लोग के घरे घरे चोरी करिया है चौरी में खेत में करे छी गचप लबर सट के कहि के हमरे बेटा तोरा सबके देखल होई हो गए आय गए। केकरो घर में कुछ होय तो हमरे बेटा के पकड़ै छै बाल बच्चा के चोरिया धंधा सिखबै छी हे बेसी रे मुंह उठा के बाजू हां सही हम बात जानै छी केहन खानदान के बेटी पुतहु छी से आइ हमर बेटा कनि बदमाश है तऽ जमे गोरा नाम से घिना देने कथी चोरा हाँ, लेलक हम सब ओते नहीं जानी छी हमर कल पर से बाल्टी नबका उठा के लागल गा हमर बाल्टी किन के दू बाल्टी नहीं तो पानी अहाँ उतार देखलियै दे। या देखलियै नहीं देखलियै तऽ। या हाँ, देखलियै। अरे कहियो तऽ एखने फूला बेमारी पकड़ि my लेत गे। सते सते शपथ खाउ तऽ बाप मतार के क्रिया खाउ तऽ देखलियै या पूरा गांव में ओकरा से बड़का चोर के है चोरबा बनोरबा हवा के बेटा हां नहीं देखली त गायर पड़ै छी अगर देखली ना त उहे टांग पकड़ के चीर देबे गलोल तऽ पकड़ के उधारि देब हाँ? बिना देखले तो गरियेबे बिना सैती के तऽ लोल ने बज्जर गिरा देब बेट खौकी के हाँ, बेटी अपने बहिन वाले के काम। तो अहू के देखबे बेटा मर जात चोरबा हाँ, बनोरबा तऽ जे हेतै चोर से मरतै हमर बेटा के असल सोना जरे हाँ? नहि असल कैला बेटा मरे नहि कैला न हाँ, चोरबा बाल बच्चा हब तो गाड़ पर तो गाड़ पर कतबो पढ़बे लेकिन हमर बेटा चोरी कोन हेतै तब ने लगतै बेट आँय? खौकी के बाल बच्चा सब चोरा के ल जाय हाँ, चोरबा कहिए सब। कहिए झूठो फूसा के लोग हमरा मन फेंक गरियत वह बेट खौकी के बेटा ने जिंदा रहतै जाय दिन ओकरो देख लेबै बेटा ने बेटा के, जिंदा रहतै कुट्टी कुट्टी हाँ, काट तऽ दे काट दिया ही ना काट नहीं काट देब। दिया ही बेट खौकी के बेटा सब लबा बरहन झट्टे सब भैया, चोरा के ल मरी गेल जाय। बाल्टीन हमरा बेटा के देख के मन फेंक गरियत ओकरा जाय बेटा ना। सही के ना बज्जर गिरा देबै ता, तोरा हाँ, बेटा के बज्जर खैस हाँ पड़तौ तऽ जोर चोरबा हमरा के बज्जर खस जाय बिना सैती में गारि पड़ै छै हमर बेटा के बिना सेनुरा सैती आबै में, तोरा बेटा चोरै में तऽ सेनुरा गारि देतौ पड़बौ। हमर बेटा कैला हमर बेटा सेनुरा देतौ बाजू हाँ। चोरबा बनोरबा हवा भागो चोरबा बनोरबा है तोरे सबके कहने कैला नहीं केहन खानदान से है चोरी सिखैने छी बाल बच्चा के हाँ सिखैने छियै जहिया पकड़िहे तहिया बजिहे चोरिया से हाँ। पेट चलिया अहाँ हाँ सबके चोरी से पेट चले है अपन दिन देखना अपन दिन देखना केना रहो सै सबके लेबर कुली में काम करे छलौ आज चल गेलौ बाहर तऽ बड़ धनिक भऽ गेलै लेबर कुली में हाँ। काम करी चोरबा तऽ नहीं नहीं हां बज्जर गिरो के धर रहे के त कमा के खाइ छी तोरा चोरबा सब ढोंगनिया में चल जाता है हमर चीज चोरैती तऽ या रुक हम बड़ी अति भऽ गेली हमरा या बर्दाश्त नहि छड़ा अबै है ओकरासँ निजोड़ लै छियै जखने पकड़ेलै तऽ खोनि देबै हम नहि जानबै एगो बेटा है भगवान देने हमरा हमरा कुल के नाश कऽ कऽ धऽ देला हमरा गौआ समाज ई छड़ा बात नहि बुझैया पहिले आबऽ दही कतऽ मरऽ जरऽ ला चलि गेल है अबिते देरी एकरा हम देखबै छियै रुक आब ओते पैसा भऽ गेलै आब जाइ छै घुमबै फिरबै पैसा लऽ के बर्दाश्त के एगो सीमा होइ छै एक एक छै दू छै रौ आ ढौआ कतऽ से एलौ ढौआ हाँ कतऽ से एलौ ढौआ हाँ खा जब हम ढौआ कतऽ से एलौ चोरबा तऽ चोरी कैले है चोरी कैले है भरि गाँव का नाम घिनायल हो रहा हमरा इधर सब कहे कतऽ से एलौ ढौआ हम काम के लिए तब देलकै है लेबर में काम करे गेल छलियै 2 दिन से बेगर सच्ची में हम कुछो नहीं हमरा फुराइया भरि गांव के लोक नाम हो बदनाम क देने तोरे दै आयल छलियै 1000 रुपया कम कैले है बेटा हाँ हम होते राखि लेलियै खाय पिए ला देखी तऽ पूरा गौआ कहैए तऽ हम सबसे लड़ै छी एहन काम नहीं करिए जैसा कि हमरा इज्जत पर दाव लागि जाए आदमी सब बोला इते बजैत रहे जर्नी भाई हम काम करे जाइ छियै तऽ तो बढ़िया छे ना हम समाज से लड़ लेली हाँ, चिंता नहीं कर खाना भेला खाना हो बन गेल चल घर चल ठीक गई दैया गई दैया बेगर सैती में बेटा के मार दिया बेट खौकी सबके चलते ई भैया सारा दिन सब आबि कऽ हमरा उलहन ऊपर राख दैया हमर बेटा कते मेहनत है देखी तऽ मेहनती करैया 1000 रुपैआ देलक घर चलते बेटा रे अरे भात काढ़ न ओहिमे है रोक ने ने भूख लागल हौ पेट में पेट सटल है गोलगप्पा रे गोलगप्पा अबै छी कते हल्ला करैत रे का भूख लागल खाए ला कुछो दै ना ई छोरा कथी री कर दे घर में रह एउटा खाना बनबी है बस रह एक बेर देने छली खाइ ला आब दोबारा दै छी ला अरे कथी तोरे पेट हौ एकर पेट ना है देलियै तऽ भोरसँ भोर से देलिए तू तऽ सुन कहै छियौ हम काम करे जाए हमर टिफिन पैक कर दे आ तू खा लिहे घरे रही है कतौ ने जइहे चल टिफिन पैक कऽ दै छियै चल ए पानिओ दऽ दे एकरा बारात छौरी दुआरा पर दुल्हन बन के तू रही है हमारा रो भाई सार कुत्ता है कुत्ता के जे अगर बेचियो तो नहीं नहीं 18-19 हजार रुपया देते। कूद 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 चोर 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 हमर कुत्ता लग बाप रे बाप हमर कुत्ता लग भागल जा एक टबा सात तो कुत्ता चोरा बिछले रे। हमरा सबके घर में कुकर चोरा लेलकै। हां हमरा घर के बाल्टी चोरा लेलकै। हां कुत्ता नहीं त आ कलकतिया वाली के जे कह गेलियै तो उल्टे हमरे सब पर बरस गेलै। हां कलकतिया वाली गलगढ़ी त केकरो बजल नहीं दै है। कोई बात न आइ सार हमरा फैलाम पड़ल। अरे तोरा हिम्मत केना भेलौ कि अठीबा कुत्ता तू चोरेबी? एकरा बना नीक से। ए आइ पकड़ाइल है एकर बताइ न ला चलू। चल टांग सार टांग टांग सार चल चमटी वाला चल आदि सब पाँच सार में एकरा आदि सब पाँच पूरा गांव में सार हर बिरो मचे नहीं हर बिरो चलता चोरी करना ये भी सर कत गेल काकी? ए चोर के मत आए ए साला चोर निकल ए निकल ले हट तो कत ही घर में घुस निकल जा भाई। निकल निकल ए निकल ना नहीं नहीं की भेलै है की भेलै है कहलत ना बजर गिरबा कला मारै छी ओकरा। ए तू बाज नहीं सकै छै काकी आज तोहर बेटा पकड़ा गेलौ। मुंह मार के बोल कथी बुझले ना हमर कुत्ता छौ चोरबे कुत्ता तोहर बेटा बुझले ना के चोरवा हवा हमर कुत्ता चीज चोरवा वाला होई है ओहनो चीज नहीं चोरते बौआ। तू भगी तोरा त नहीं छोड़बो हम। कोन बात कहला हल्ला कर छोड़ दे ना खेला कथी कहै छी आर कहि के। अरे बा हमरा गई माय गई बा हो गई माय गई तू का बा ए की बेची छी आर ना गयो बा सजा ई होतै मतार बेटा गांव निकला होतै हां गांव निकाल गांव निकाला होतै।